और हमरा अपना आपके विश्वास नहीं रहा जे बंशीधर, और हमरे टा नहीं, जिनका लोग सब वीडियो देखथिन ना, गांव समाज लोग सब, वो सब कहथिन बंशीधर एते पैघ यात्रा कऽ के आबि जेतै की। लेकिन हमरो नहीं विश्वास रहा, ऑन कैमरा में कह रहल छी, लेकिन आइ विश्वास भऽ गेल, आइ गर्व भऽ गेल। जे आदमी ठानि लेतै ओकरा केओ नहीं मिटा सकैया। जे जकरा जुनून रहतै, जकरा जोश रहतै, जकरा दिमाग में एकेटा रहतै जे हम आगाँ बढ़ी, तऽ ओकरा केओ नहीं टांग घिचऽ वाला छै। 12टा ज्योतिर्लिंग एकेटा श्लोक में छै, सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्यांग महाकालंग मोमकार ममलेश्वरम परल्यांग वैद्यनाथं च डाकिन्यांग भीमशंकरम सेतबंधे तु रामेशं नागेशं द्वारकामने वाराणसं तु दिस्मेशं त्र्यंबकं गोटमिटे हिमालय तु केदारं भूष्मेशं शिवालय एतानि ज्योतिर्लिंगान सायं प्रातः पठिना सप्तजन कृतम पापम स्मरणेन विनशति। मतलब सिर्फ 12टा ज्योतिर्लिंग के नाम लेला से जे छै 7 जन्म के जे छै पाप मुक्त भऽ सकै छै। आ ओकर बाद में हम केलिए 4 धाम, जेकि 4 धाम उत्तराखंड के छै, केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री। ओकर बाद में छै 4 धाम जे छै से छै अहाँके द्वारका, जगन्नाथपुरी, बद्रीनाथ और छथिन एकटा अहाँके रामेश्वरम। हम मौजूद हैं मधुबनी के कपिलेश्वर स्थान में, जहाँ आपको आप बता दें आज से कुछ महीने पहले यहाँ के मिथिला के लाल जो है बंशीधर झा, वो साइकिल यात्रा कपिलेश्वर स्थान से केदारनाथ के लिए निकले थे, जिसमें बात 12 ज्योतिर्लिंग जो है और 4 धामों का यात्रा करके आज वो यहाँ पे दोबारा पहुँचे हैं। अभी हमारे साथ वहाँ यहाँ पे नागदह गांव के आदमी लोग मौजूद हैं। आइए इन लोगों से बात करके जानेंगे जो बंशीधर जो आए हैं उस पर इनका क्या कहना है और क्या इनका जो सफ़र जो तय किए थे 24,000 किलोमीटर साइकिल से, वो भी क्या ये कभी सोचे थे ये लोग और क्या कहना चाहेंगे बंशीधर जो आज आए हैं उसके बारे में। आइए इन लोगों से बात। देखिए अभी हमारे साथ मिथिला सस्तक के डायरेक्टर रंजीत झा मौजूद हैं। इन्हीं के द्वारा बंशीधर जो साइकिल यात्रा का जो शुभारंभ किए थे, तो इन्हीं के चैनल के द्वारा पूरा जो सोशल मीडिया पे फॉलोअर जो है, जितना भी फॉलोअर्स हैं इनके, सबको बताया गया था इन्हीं के चैनल के माध्यम से जो बंशीधर जो है वो साइकिल यात्रा पे निकल रहे हैं और कितने दिन पहले निकले थे ये भी हम इन्हीं से जानेंगे। तो सबसे पहले आपका स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद अंकित जी, फ्रंट लाइन 24 के सब दर्शक के धन्यवाद और मिथिला सिटी के सेहो बहुत बहुत धन्यवाद। ई कते दिन पहले यात्रा निकलल छलै, ई बंशीधर चलल छलै? 26 जुलाई 2023 का बंशीधर निकलल छलै यह कपिलेश्वर धाम से और एतऽ से निकलल छलै और एक आइ 143 दिन भऽ गेलै बंशीधर के गेला एतऽ से और 143तम दिन बाद वापस एला, जाहिमे 4टा सिद्धपीठ, सॉरी 4 धाम, हाँ 4 धाम और 12 ज्योतिर्लिंग आ 18 सिद्धपीठ आ भारत के हर कोना, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, तकर बाद झारखंड, तकर बाद यूपी, तकर बाद एम, की कहै छै महाराष्ट्र, तकर बाद चेन्नई, कतऽ कतऽ बंशीधर घूमि कऽ और एतेक मंदिर। और बता दी 143 दिन में 24,000 किलोमीटर ई साइकिल यात्रा केलक है। एकटा गर्व के बात आ महसूस के बात। आ पहिल रिपोर्टिंग हम 26 तारीख के सुबह में एही जगह पर से केने रहिए कपिलेश्वर स्थान में, जाहिमे 17 लाख आदमी देखने रहथिन। एकटा गर्व के और खुशी के बात, जखन हम पहिल चैनल अपन वीडियो चैनल लिए, ओकर बाद बंशीधर धीरे धीरे जाए लगलखिन तो उनका मुजफ्फरपुर, समस्तीपुर, दरभंगा, हर जगह में, एतऽ से लऽ कऽ, देवघर जतऽ भी होय, हर मीडिया इनका कवर केलखिन है। पहिल वीडियो हमर चैनल के माध्यम से रहे और हमरा अपना आप के अंकित विश्वास नहीं रहे जे बंशीधर एतेक पैघ यात्रा कऽ कऽ सफल भऽ कऽ सफल पूर्वक अपन गाम लौट जेता। लेकिन आइ गर्व के बात, आइ मिथिला के गर्व के बात, आइ अपन मधुबनी जिला के गर्व के बात जे बंशीधर एतेक 4 धाम, 12 ज्योतिर्लिंग आ 18 सिद्धपीठ के यात्रा कऽ कऽ 143 दिन में 24,000 प्लस किलोमीटर साइकिल चला कऽ आबि गेल छल। देख सकै छियै गाँव के इलाका के लोग सब, कैमरामैन के गमन कनी देखेथिन, इलाका के लोग सब स्वागत के लेल डीजे बीजे गान वान के साथ पूरा फूल माला के साथ उनका स्वागत करे के लेल आयल छथिन एहि जगह पर। अच्छा, जै दिन अहाँ सबसे पहिल जे रिपोर्टिंग केने रही तऽ बंशीधर लग कतेक रुपैआ लऽ कऽ ओ घर से चलल छै? बंशीधर मात्र 1300-1400 रुपैआ लऽ कऽ प्रस्थान केने रहत। और बंशीधर ई सब खरीदलक था, ई सब जते टेंट पेंट छै ई सब खरीदता, एते सामानो नहि रहन बंशीधर के पास, साइकिलो दोसर रहन, साइकिल कोनो दाता देलखिन इनका बंशीधर के, जाहिमे देख सकै छियै दोसर साइकिल देलखिन। और बंशीधर जहन निकलल रहे तऽ हमरा कहलक 2-3 किलो भैया खाली चूड़ा लऽ कऽ निकलल छी। हम कहलियै बंशीधर 2-3 किलो चूड़ा लऽ कऽ एतेक बड़का धाम केना यात्रा रहबह केना? तऽ बंशीधर कहलक जतऽ मंदिर भेटतै ततऽ रहब। तऽ पहिल दिन निकलल रहे तऽ मुजफ्फरपुर मंदिर कोनो मंदिर रहे, ओहि मंदिर पर रुकल रहे। और हमरा अपना आपके विश्वास नहीं रहे जे बंशीधर, और हमरे टा नहीं, जिनका लोग सब वीडियो देखथिन ना, गांव समाज लोग सब, वो सब कहथिन बंशीधर एते पैघ यात्रा कऽ के आबि जेतै की। लेकिन हमरो नहि विश्वास रहए, ऑन कैमरामे कहि रहल छी, लेकिन आइ विश्वास भऽ गेल, आइ गर्व भऽ गेल। जे आदमी ठानि लेतै ओकरा केओ नहि मिटा सकैए। जे जकरा जुनून रहतै, जकरा जोश रहतै, जकरा दिमागमे एकेटा रहतै जे हम आगाँ बढ़ी, तऽ ओकरा केओ नहि टांग घीचऽवला छै। ताहि दुआरे आइ बंशीधर दिमागमे सोचि लेलकै। ओ 22 सालके युवा नौजवान जहन ई विदा भेल रहै तऽ 80-85 किलो वजन रहै। आइ देख सकै छियै 50-52 किलो वजन घटि गेल, घटि कऽ भऽ गेलैए मात्र 30 किलो, 32 किलो वजन घटा कऽ साइकिल यात्रासँ 143 दिनके यात्रा केलकैए। आओर जहिना बंशीधर केलकैए तहिना केओ लोक सब करऽ चाहै छी तऽ जरूर यात्रा करू आओर हमर सबके पूरा सपोर्ट रहत। ई कोनो बंशीधर धनिक के बेटा एहन तरहके किछु नहि छलै, इहो गरीबके एकटा बेटा, किसानके बेटा। आओर तहिना ई नहि मोनमे सोचब जे हमरा लग पैसा नहि अइ तऽ हम केना जाउ। पैसा सब बाबाके कृपा छै, बाबा अहाँके अपने देता। नहि खानाके लेल भटकऽ पड़त, नहि रहऽके लेल भटकऽ पड़त, नहि जायके लेल भटकऽ पड़त, नहि रास्तामे टेंशन तऽ बहुत होइत हेतै। टेंशन तऽ बहुत भेलैए। कहलक एक दिनमे एकटा चक्का 4-4 बेर पंचर भऽ गेल, जे 20 किलोमीटर आगा 20 किलोमीटर पीछा कोनो दोकान दौरी नहि रहै। तऽ कष्ट तऽ होइते छै, एते पैघ धर्म काज करबै तऽ कष्ट तऽ हेबे करतै। अच्छा, बंशीधर जे निकलल छलै तऽ ओकर परिवार वाला के द्वारा तऽ ओकरा रोकल गेलो हेतै? नहि। लेकिन परिवार के एहि दुआरे नहि रोकल गेलै, बंशीधर जहाँ निकलल रहै तऽ बंशीधर अपन मम्मी और पापा के कहने रहे जे दूटा दोस्त हमर और जा रहल है घूमऽ लए झूठे के। बंशीधर से अहाँ बता देत, बंशीधर के हम पुछलियै बंशीधर अकेले, तऽ कहलक नहि, दूटा दोस्त और है। हम कहलियै सही में? तऽ नहि, पप्पा दुआरे माँ दुआरे कहै छी, जहने अकेले कहितियै तऽ माँ और पप्पा नहि जा देता। किछु दिन 2, 4, 5 दिन बंशीधर के माँ और पापा फोन केलखिन, आबि जाओ वापस, नहि जो अकेले इहो। लेकिन ओ युवा झूठो बाजि कऽ कहलकै जे माँ और पापा तऽ एना अकेला नहि जा देता। ताहि दुआरे माँ और पापा के कहै छियै जे 2 आदमी साथमे छथि और केओ साथमे नहि रहै, बंशीधर अकेला। ओ राति बिराति 12 बजे 2 बजे जंगल झाड़ वन हर तरहके परिश्रम कऽ कऽ, मेहनत कऽ कऽ और पूरा जते ओकर सपना छलैए ओ पूरा कऽ कऽ अपन आइ मिथिलावासी कपिलेश्वर स्थान जतऽसँ निकलल छलै ओतऽ पहुँच गेल। धन्यवाद। देखियौ, ई बहुत एक मिथिलाके लेल और नागदह गाँवके लेल एक बहुत गर्वके बात छै, सनातन धर्मके लेल भी एगो गर्वके बात छै जे आइ मिथिलाके और बेटा जे छै एगो तेहन कमाल कऽ देलकैए जे केओ सोचि नहि सकै छै। 12,000 24,000 किलोमीटर चलि कऽ एनाइ ई बहुत एक गर्वके बात छै। कोइ सोचि नहि सकै छलै। हँ, आम आदमी केओ भी अगर देखने हेतै वीडियो तऽ कोइ सोचने नहि हेतै कि एतेक दूर जा सकै छै, लेकिन ओ गेला आओर अपन जे यात्रा छथि ओ सफल पूर्वक कऽ कऽ फेर कपिलेश्वर स्थानमे आबि गेल छै। अहाँ जे आइ मिथिलाके पुत्र भऽ कऽ जे एकटा गौरवान्वित क्षेत्र सबके गौरवान्वित महसूस भऽ रहल छै, ओहिपर की कहऽ चाहबै? केना सोचने रहियै जे ई एते पूरा भऽ सकै छै? मिथिला महान छै ई तऽ सब कहै छै, लेकिन मिथिलाके बेटा सेहो महान छै। आ मिथिलामे बहुत एहन भेलखिन हेँ, विद्यापति भेलखिन हेँ आओर बहुत एहन काबिल भेलखिन हेँ, ओ महादेवके आशीर्वादेसँ भेलखिन हेँ। महादेवके प्रति केओ नहि, हँ, जे सनातनके प्रति जे प्यार रखलकै ओकरे आगाँ बढ़लैए आ वएह आगाँ बढ़तै। अहाँ कतऽ कतऽ अभी जा चुकल छी? पूरा भारत देश में कए गो राज्य अहाँ 18टा हमर राज्य भऽ गेलै लगभग, 4 धाम, 12 ज्योतिर्लिंग, 7टा सप्तपुरी और बहुत प्राचीन प्राचीन मंदिर, जकर कि मतलब जते कहब ने ओते के नहि छै, मतलब आँखि में परछाई चलते रहै छै और हमर यात्रा प्रारंभ रहिते छै। अहाँके मिथिलावासी और बिहारवासी के तरफ से कतेक सपोर्ट मिलल? जते कि हम अनुभव नहि लगबै छलियै। परेशानियों मतलब चलैत पूरा हर क्षण भारत के आदमी, मिथिला के आदमी पूर्ण रूप से सहयोग केलखिन हेँ। अहाँके चले में कोनो परेशानी वगैरह? साइकिल नहि से गेल भइए नहि सकै छलियै? छै परेशानी, ओ तऽ महादेव के छनि। साइकिल से गेल छलियै तऽ एहन बहुत रास्ता छै जाहिमे बहुत कठिनाई आयल है, तऽ ओकर अहाँ कई प्रकार से सामना केलियै? महादेव के नाम लऽ कऽ सामना कऽ लेलियै। हर एक क्षण महादेव के नाम नहि बिसरै छलियै, हर एक क्षण राम के नाम नहि बिसरै छलियै। तऽ हमर यात्रा तऽ प्रारंभे छलैया, मजबूती दै छलखिन महादेव के नाम पर, श्री राम के नाम पर मजबूती भेटै छलैया। अहाँके कहिया सोचने कहिया रहियै जे यात्रा ओ तऽ बच्चे से शौक छै, मिथिला के बेटा छियै तऽ बच्चे से शौक रहतै। ई हमर परम्परा छै कि मतलब मिथिला के बेटा बाबा पापा सब महादेव के प्रति रहलखिन और मिथिला के बहुत आदमी छथिन जेकि महादेव के प्रति और भगवती के प्रति अपन प्राचीनता के बिसरऽ नहि चाहै छथिन, तऽ ओहिसँ हमरा पावर भेटलै। बात 12 जे ज्योतिर्लिंग छै ओकरा बारे में कनि बता दिअ कि कोन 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 ज्योतिर्लिंग छै? 12टा ज्योतिर्लिंग एकेटा श्लोक में छै। सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकालं मोमकार ममलेश्वरम परल्यां वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशंकरम सेतबंधे तु रामेशं नागेशं द्वारकामने वाराणसं तु दिस्मेशं त्र्यंबकं गोटमिटे हिमालय तु केदारं भूष्मेशं त्रिवाले एतानि ज्योतिर्लिंगान् सायं प्रातः पठिना सप्तजन कृतं पापम स्मरणेन विनश्यति। मतलब सिर्फ 12टा ज्योतिर्लिंग के नाम लेलासँ जे छै 7 जन्म के जे छै पाप मुक्त भऽ सकै छै। आ ओकर बादमे हम केलियै 4 धाम, जेकि 4 धाम उत्तराखंड के छै, केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री। ओकर बादमे छै 4 धाम जे छै से छै अहाँके द्वारका, जगन्नाथपुरी, बद्रीनाथ आओर छथिन एकटा अहाँके रामेश्वरम। ई भेलखिन भारतके 4 धाम। आ ओकर सबसँ लास्टमे हम केने रहियै अहाँके जेकि 7टा अथी छै सप्तपुरी, ओकरा कहल जाइ छै अयोध्या, मथुरा, माया, काशी, कांची, अवंतिका, पुरी, द्वारावती, जैव सप्तैते मुक्तिदायिका। मरलाके बादमे लोक जाइ छै तऽ जीवामे किया नहि जेतै? अच्छा, हमर लास्ट सवाल ई रहत जे आगाँ बस कोइ जे अगर और कोइ नवयुवक जाय चाहे छै तऽ ओकरा अहाँ की संदेश दिअ चाहब? प्रत्येक हिंदुस्तानी के जेबाक चाही, जे अपना आपके बुझै छै हम सनातनी छी, ओकरा सबके यात्रा करबाक चाही। आइ नहि काल्हि बुढ़ापा के लेल नहि छोड़बाक चाही। बुढ़ापा में जेबै तऽ ओ बहुत दिक्कत है, जाउ तऽ जवानी में जाउ। धन्यवाद। की नाम भेल छै? हमर नाम है प्रकाश झा शंभू। ई जे आइ जे बंशीधर जे एला ये 24,000 किलोमीटर यात्रा तय कऽ कऽ 12 ज्योतिर्लिंग ओहि पर की कहऽ चाहबै? हम यह कहऽ चाहबै सनातन धर्म के रक्षा हम सब करी, अपना धर्म के प्रति हम सब सजग रही। और जतेक हिन्दू छी, ब्राह्मणे के ई नहि छी, जतेक सनातनी छी, हिन्दू सम्पूर्ण जाति जे कोनो जाति होइ, सब अपना अपना संस्कृति के बचा के राखी, सभ्यता के बचा के राखी, तखने हम सब ठीक छी, नहि तऽ नहि छी। ई साइकिल से जे यात्रा केलखिन हन तऽ की सोचने रहियै जे ई पूरा कर? नहि, बिल्कुल असंभव छलै। हमरा तऽ इहो नहि हुए दरभंगा तक जेता, दरभंगा से लौट कऽ आबि जेता, ई तऽ असंभवे छलै बिल्कुल। लेकिन किछु तऽ अपन हिम्मत, किछु ऊपरवला बाबा कृपा एहन छलनि जे भेलै। आओर बलिहारी माय बापके कहै छियनि जे संतानके उत्पत्ति केलखिन आ ओ आइ एहन भारी पैघ काज केलखिन हँ, बुझलियै? आइ जे ई जे वापस जे आबि गेलै हँ तऽ एहिमे समस्या तऽ बहुत भेल हेतै की? मतलब आदमी सब कोइ सोचि नहि सकै छलै ओ ओहि चीजके पूरा कऽ कऽ आबि गेलखिन हँ। आओर हमर मिथिलाके पूरा मधुबनी के जे छै एकटा गर्व महसूस भऽ रहल छै। ओहि पर आगामी जे कोइ एहन नवयुवक जे सोचि रहल छै ओहि पर की कहऽ चाहबै ओ नवयुवक? देखियौ, हुनका रास्तामे असुविधा तऽ बहुत भेलनि पहिले शुरू शुरूमे, लेकिन सहायता राशि आर्थिक स्थिति छलनि से एतहिसँ हिनका भेटनाइ शुरू भऽ गेल रहनि। आओर बाटोके लेल हमरा सबके विश्वास छल जे कतहु बाटोमे दिक्कत नहि हेतनि। ई मैथिले नहि, आनो आन हिनका बहुत मदद केलकनि हँ, जतऽ रास्तामे देखलकनि सब पूरा मदद केलकनि हँ। तऽ आर्थिक तऽ कोनो समस्या रहनि नहि, बाँकी शरीरसँ एहन दुब्बर कमजोर होइत गरीब घरके होइत रहैतमे बड़ा हिम्मतसँ काज कला है। और हम एकटा बात कहै छियै, कोशिश करने वाले की हार नहीं होती। यदि अहाँ कोशिश करबै तऽ अहाँके कतहु असफलता नहि भेटत, लेकिन संकल्प हुअके चाही। अगर पक्का संकल्पित छी अहाँ तऽ कोनो काज कठिन नहि छल। लेकिन हमरा तऽ विश्वास नहि छल जे पूर्ण काज कऽ कऽ एता ई, लेकिन बड़ा हमसब गौरवान्वित छी आ पूरा मैथिली गौरवान्वित अइ, आ संगे जतेक हिन्दू धर्म छी सब गौरवान्वित मतलब छी। एक स्नातक धर्म के एकटा गौरवान्वित पल छै ई। हँ बिल्कुल, बिल्कुल ई पल छै ई, और हुनकर कृपा छनि हमरा सबके। अहाँ राशि के बात केने रहियै तऽ बंशीधर कते रुपैआ लऽ कऽ घर से निकलल छै? हमरा तऽ इएह पता छल जे 1400 रुपैआ लऽ कऽ घरसँ निकलल रहै, लेकिन एतऽ जहन एलखिन तऽ हिनका एतौ बहुत किछु लोक, स्थानीय लोक सेहो, अपन लोक तऽ जे रहनि तऽ रहबे करनि, स्थानीय लोक मदद केलखिन। साइकिल जे जाहि साइकिलसँ चलल रहथि ओ साइकिल कबाड़ामे सँ किनने रहथि बुझाइए, ओ 500 कि 700 मे, कोनो कर्मक नहि। हमरा तऽ दरभंगो तक नहि साइकिल पहुँचतनि, लेकिन पता नहि मिथिला मिरर वलाके केना ने केना खबरि लगलनि बेचारेके, या जखन स्नेहा जी आओर ललित नारायण झा जे छथि दुनू मिलकऽ मुजफ्फरपुर गेलखिन पीछा कऽ कऽ। मुजफ्फरपुरमे जाकऽ साइकिलके दोकानपर लगलखिन आ कहलखिन अहाँके जे कोनो साइकिल पसन्द हुए, जे अहाँके सुलभ हुए चलबऽके लेल, से साइकिल लिअ। तहन जाकऽ ई साइकिल जे छै इएह साइकिल छै। एहि पर लाइट कनि मारि देबै, एहि पर कनि मोबाइल मारि देखेतै, एहि पर दिखा दियौ। मिथिला मिरर वला ये वएह साइकिल छै जे मिथिला मिरर के जे डायरेक्टर छथि ललित नारायण झा, उनका द्वारा बंशीधर के देल गेल छलै जे यह साइकिल से पूरा जो यात्रा छै 24,000 किलोमीटर के यात्रा उ ओहि साइकिल तऽ हुनका समस्तीपुर या कतहु नहि गेल होतनि। ओ 150-200 सँ बेसी चलऽवला साइकिल नहि रहै, लेकिन संकल्प रहै, संकल्प लऽ कऽ विदा भेला जे हम तऽ सब घुमि कऽ आबि जायब। लेकिन जे छै हुनकर कृपा छलनि, आओर सबसँ पैघ मिथिला मिररके हम कहै छियै, आओर अपन हिम्मत बहुत काज केलकनि। अच्छा, कोइ जे नवयुवक एहन अगर जाय चाहै छै तऽ की कहऽ चाहबै ओकरा जे बंशीधर जकाँ ओ हो देश विदेश में नाम रोशन करे, ओहि पर की कहऽ चाहब? ओहिपर हम ई कहऽ चाहै छी, अपन पहिले तऽ हिम्मत होइ, बुझलियै? आ ओकर बादमे जे हुनका मदद भेटलनि, एखने रंजीत झा कहलनि हँ जे ओकरा जे कोनो मदद भेटलैए से मदद हुनको भेटतनि। हमरा पूर्ण विश्वास एहि चीजके। हमसब गाममे छलहुँ हँ, इएह देखै छलियै कतहु रास्तामे कोनो दिक्कत नहि भऽ रहल छै बेचाराके, लेकिन नहि कतहु किछु नहि। रामेश्वरममे जाकऽ दिक्कत भेलै। उम्हरका लोक जे छै से अहाँके राक्षसी प्रवृत्तिके छै। जी जी हँ, तऽ ओ नीक लोकके या धर्मके रक्षाके नहि जनै छै। ओसभ एना छै, धार्मिक तऽ छै ओसभ, लेकिन राक्षस प्रवृत्तिके छै। हिनका रहऽके लेल बहुत दिक्कत कऽ के रामेश्वरममे तऽ रातिमे एतेक ठण्डमे कोनो बड़क या पिपरक गाछक जड़िमे रहथि। ओतऽ चुट्टी पिपरी खूब कटलकनि, लेकिन तऽ रास्ता तऽ छैहे कष्टवला छलै नहि, एतऽसँ अबर धैर्य गेल रहथि तऽ रास्तामे कष्ट हेबे करत, खेनाइ पिनाइ त्यागे पड़त, नींद त्यागे पड़त आओर ओछाइन बिछाइन सब त्यागे पड़त। तऽ ओतऽ चुट्टी पिपरी बड्ड कटलकनि, जे किछु भेलनि, लेकिन राति कटला बढ़िआँसँ। हुनका दक्षिण भारतमे बड्ड शारीरिक रूपसँ कष्ट भेलनि। कतहु केओ शरण नहि देलकनि, केओ स्थान ढङ्गसँ नहि देलकनि, लेकिन तथापिओ परिश्रम कऽ कऽ आ सफल भऽ कऽ अपन आबि गेला हिम्मतके बल पर। धन्यवाद।